देवोत्थान एकादशी छी। अङ्गनामे अष्टदल बनि रहल यऽ। ई मिथिलाके परम्परा छी जे देवउठान एकादशीके दिन अङ्गनामे अनेक प्रकारके चित्र छापल जाइ छै। अष्टदलसँ लए कऽ हर फार छत्ता जूता बाटी बाल्टीन चम्मच अनेकानेक जतेक भी सामग्री घरमे होइत अछि ओ चीजके चित्र छापल जाइ छै। भगवान जागै छथिन साक्षात नारायण। देवउठान एकादशीके उपलक्ष्यमे ई मिथिलाके रीति रिवाज भेल। मैथिलके अङ्गनामे आइ भगवान उठथिन। भगवानके जगबैके लेल ई अष्टदल बनि रहल अछि। हम मिथिलाके मैथिल परिवारसँ छी, तैँ ई रीति रिवाजमे हम मिथिलाके अलगे पहचान छै, संस्कार आ संस्कृति। जय मिथिला, जय मैथिल, जय देवउठान विष्णु महाराज की जय हो। ओम नमो भगवते वासुदेवाय।